हमर जा की भेल? नहि कुछो। झूठ बाजि रहल छी आ नहि कुछो तऽ मुँह किया लटकेने छी? की भेल कहू ने। कहाँ मुँह लटकेने छी? हँसते तऽ छी। हमर कसम खाउ तऽ की भेल कहू तऽ, भेल की से कहू, के कथी कहू? आइए एगो बात कहू तऽ, गलती करती कोई आ सुनऽ पड़ती हमरा। गलती कथी कहि रहल छी आइ? की भेल? ये तभी हम कल पर गेल छलियै ने पानि ला, ओहि टोल पर के बौआ सब नहीं है, से सब कथी कहै छलै अहाँके नाम लऽ के, से ओहि भैया के बोलू इहो कनिया नहीं टिकते बोलू, ओकरे जो है ने भागि जेतै बोलू। अहीं कहू तऽ हम अहाँके छोड़ि कऽ कतहु जेबै आ केना कऽ रहबै से कहू तऽ? गलती ओ करने है, एहिमे हमर कोन गलती है से कहू? बुझि गेलियै गलती ओ केने छै, अहाँ निर्दोष छी, अहाँके गलती नहि है। फिर भी लोक के बजऽ में की जाइ छै, मुँह छै बाजि दै छै। ओहि बात के लऽ कऽ जहाँ चिंता करबै दुखित हेबै तऽ नहि हेतै। तऽ एक आदमी कहतै तब ने, जतऽ जाइ छी ततऽ सब आदमी उहे कहै कि इहो नहि टिकतै भागि जेतै। लोक के कहला से हम अहाँ नहि छुटि जेबै, बुझलियै कि नहि? जकरा जे बोलै छै बोलत, ओहि चीज लऽ कऽ टेंशन नहि करू, बुझलियै कि नहि? अहाँ जे एना टेंशन लेबै तऽ केना हेतै कहू? हम विदेशमे रहबै, परदेशके ठाममे एना टेंशन लेबै अहाँ दिन राति, हम केना काम कर सकबै? ताहि दुआरे ओहि बात सबके दिमाग से हटा दियौ। सारा टेंशन लै छी। एना कैला उदास छी? तैयो नहि निमन तरीका से बजैत रही ओ सब नहि बढ़िआँ लगैत रहे। जकरा जे बजऽके छै बजऽ दियौ, बजऽवला ओहने बजैत रहतै, बुझलियै कि नहि? अपन जे काम यऽ काम करू आ काम पर ध्यान दियौ, बस भऽ गेल, बुझलियै कि नहि? नहीं सब दिन याद करै छी अहाँके। माया अरे बहुते बहुते ने बहुते प्रेम, प्रेम कोनो सीमा नहि होइ छै, प्रेम अहाँ से एते यानी मत पूछू। ए पगली सब दिन तऽ अहीँके याद करै छी। ए पगली हरदम तऽ हम अहीँके याद करैत रहै छी। झूठा कहै छै हमरा? आइ जैती ने तऽ सीना चीर कऽ देखा देते। कनिया कनिया के छोड़ू ने, कनिया चलि गेलै। हाँ चलि गेलै। हम अहीं चलि आउ ने। हमरा गाँव के लोग कथी कहतै? ककरो पते नहि चलतै। कहि देबै हमर कोई सम्बन्धी के करे। ठीक छै, लिअ ने साँझके भेटै छी। साँझके, हाँ साँझके। ओके चल भाई, एक गो तऽ सेट भऽ गेल। भूख लागि गेल। राधा तोरी कतऽ चलि गेलै? भूख लागि गेलै, खाइ छोड़ू, कतहु गेल हेतै, हम अपने खाना लऽ कऽ खा लै छी। बना के दऽ देने छै, छोड़ि देने छै। नाश्ता कऽ लै छी, भूख लागि गेल। कतऽ गेल छै? जा अहाँ अपने से लऽ कऽ खाइ छियै? की भऽ गेल? अहाँ पका के राखि देने रहियै, खा लेलियै। आ 2 मिनट रुकि जेतै तऽ हम आबि के नहि खाइ? अरे हमरा भूख लगल छल ताहि दुआरे हम खा लेलियै। सब काम अहाँ सगरे करबै तऽ केना हेतै कहू तऽ? घर वाला छी तऽ हमरो सघाने तऽ हमरो कर्तव्य छै ने। बैसू कुर्सी तानू। घर के काम करब तऽ हमर काम नहि, अहाँके तऽ नहि हब। ए काम कऽ देला से लोग छोट नमहर नहि भऽ जाइ छै, बुझलियै कि नहि? मिल के काम करऽ पड़त। अहाँ गेलियै कतऽ? घर खुजल छै? ये मशीन पर गेल छली कपड़ा सब भंगठी कराबऽ कनी। हाँ कथी बजे गेलियै? हाँ कम से कम गेटो लगा देले पड़े है ना। हम धरफम कल दऽ कऽ तुरंते चलि एबै। कहूँ जे चोरवा आबि के धरफरे में सब सामान लऽ जेती तब। तो जाउ ना, हम खा लिअ, भूख लागल है, नाश्ता के बेर भऽ गेल। पहिले अहाँ खा लू ने तब खा एहिमे खेबै नहीं खेबै ये लोग सब देखते तो कथी कहते लोग कथी कहते लोग के हिसाब से जीनाइ तऽ हम छोड़ि देब बुझलियै ने जे हमरा अहाँके नीक लगे है उहे करब अहाँ खा लू हम बाद में खा लेब नहीं खेबै ठीक छै सब कपड़ा सब धरू जाउ जाके अहूँ खाइए लिअ कुछ लेबो करबै नहीं हमरा भऽ गेल फोनो नहीं लागे हेलो कत्ता बिजी रहै छी अहाँ के फोन लगै छी त नहीं उ लगैत रहैया ए कत्ता बिजी रहबे हम अहाँ के पता है कि नहीं घर में नेटवर्क नहीं रहे हम रहली त टावर रहले हमरा आबिते मात्र रहि जन अहाँ के टावरे घटि गेल तब अहाँ से हमरा बात करे के मन नहीं करत रहे बेसी नौटंकी कनी बेसी भेल कथी कहै छी कहू ना हां कैला हमरा से अहाँ बात करबै जेकरा से बात करै छी तकरा से बात करू ने उहे हम अहाँ के बात नहीं बुझै छी कोनो से ए देखो बेसी हमरा दिमाग खराब नहीं करू कहू न कोन बात है से पहले बात तो कहू ए आब काम रहती हमरा तभी ते अहाँ ला फोन कर सकै छी ओना नहीं कर सकै छी खाना खैली कि नहीं हां केना छी अहाँ ठीक छी खाना खा लेलियै कहिया आबै छी अहाँ ए हम त आबि जेबै आ ओ my पूछै छलै से नजमान कैला नहीं एली अहूँ आउ न त चलि जायब दुनू कोइ संगे ए देखियौ माय के कथी कहि बुझलियै ई फुर्सत नहीं ओकरा आ ये अहाँ कोन काम कर छी जे जे नहीं आबि सकै छी अहाँ कहू त हमर माय बाबू एहने कहत अहाँ नहीं आबि कि अब काम के बहाना बनेबै या कहबी कि हमरा ई काम है ऊ काम है आ एहने बहाना बना के नहीं आबी ए कहली नहीं हम नहीं आयब हाँ नहीं आयब हम राखो फोन सोन राखो फोन काटि देलखिन कहियो जे हमर बात मान ली त कहियो नहीं मानती ये कहते हमरा ऊ काम है तैयो नहीं अयती कतबो कहबै त हमर बात नहीं मानती कमे दिन रहि गेलै विदेश जाइके अचार से परोला लगा देबै तब ने कटौती में निकाल देते तो बनते न परोला लगे अते अचार से तो 6 महीना नहीं 1 साल के पुगे जते अकेले रहती ने 1 साल के बाद बोल फिर बना के पठा देबै केकरो हाथ थे ये कथी करै छियै ये अचार सुखबै छियै आउ एनी आउ अबै आउ अचार में लागल छियै हां ये अहीं लागे अचार बनबै छियै अरे विदेश में ई अचार अचार कहाँ रहै छै से ई तऽ अनमोल भऽ जाइ छै कियाकि वो ये मिले है विदेश में दूसरे रंग का अचार अपना सबके नहीं पसंद पड़त आ घर के जे अचार रहै छै ने ए ओ तऽ एते याद अबैया अचार के से छोड़ि दू ये आप विदेश में आके नहीं किनऽ पड़त हमरा सब रंग के अचार बनबाउ अभी हम सब चीज के बना देब ए हाँ नहीं ठीके छै बेसी फेर जाहूबाजी में दिक्कत होइ छै ने एयरपोर्ट में तऽ एक डिब्बा एक बुआ में पुगि जेतै आइए अहाँ के खाली अचारे के याद अबैत रहे हमर नहीं अरे पागल से बात नहीं छै रे अहाँ के याद तऽ हरदम आबैत रहै छै ए तऽ अहाँ के अगाड़े कह के चाही ने कि अहाँ के ओते पसंद है अचार अच्छा ठीक के नहीं कोनो बात घर में जो 2-3 गो डिब्बा धेने छी ने से ल जायब अपन साथियो सबके दऽ देब हे तब तऽ बढ़िया बात छै अरे एते अचार लऽ जेबै ने हमर साथी सब खुशी से पागल भए जेतै की कहू साला सब आने है कुछ ने घर से हमरा देखैयो नहीं देलक खैर नहीं कोनो बात तऽ अचार वाला काम भऽ गेल ने हां भऽ गेल आब उ रोदा लागि साँझ में धऽ देबै खाली तब ने कपड़ो सब की केना है ओरियान करऽ पड़तै कत्ता चलि गेल है चाबियो नहीं देखै छियै कत्ता राखि देने।